सबके देखे पड़े छै। ओकर बाद जे छै पर पंचायत, आइ काल्हि शादी विवाह के टेम छियै, भगैत के टेम छियै, सगरे बैठकी में जाय पड़ैया हमरा। पता चाटे? हट। तब? पत्ता कहीं हम चाटियै? तब कहबै ने जे कथी ले जाइ सुनियो छियै? ने, जब हम पत्ता चाटतियै तऽ एहने शरीर से मांग रहतियै, आँय पचैक नहि जैतियै और। मदर जी। हाँ, बाजियौ। आई अचमित नगरी में राजा रानी के बेटा मरले, ई बात जाने रहिए ने? हे यौ, कहियो के गेल रहियै। कह के गेल रहिए? हाँ, कह के नहि गेल रहियै। ओकर बाद की सब केलकै इएह नहि जानलियै हम। ओ तऽ पागल भए गेलै ये बेटा जे मरले जे दिन से। मतलब पागल भए गेलै? की कह, पागले वाला काम करे छै तऽ ओकरा पागले ने कहल जाय। से की केलकै? दाह संस्कार नहि केलकै ये? अरे की कह, मरल बेटा के नहि मिट्टी दफनेलकै, नहि गंगा भसेलकै आ नहि मरल बेटा के दाह संस्कार या अग्निदान केलकै ये। साफे नहि कुछो केलकै? बताबू, मरल बेटा के धर्म के गहबर में राखलकै, जकरा अपना सबके पूजै छियै ओहि घर में के एक लहास। बात बताबू, क्या दिन राखते उ राजा ओ अपना बेटा बेटी के? आ मरल लोक के कहूँ गहबर आर में राखलकै लहास के। वएह ने कहै छी, अगर 1 से 2 दिना 3 दिना हेतै, महक जेतै, अड़ोस पड़ोस के सबटा जे छै हमरा आबि के खोचनाठी दैत रहतै। की? कहतै ने जे महकै छै ओहिठिना। एगो बात बताबू, ई तऽ एते बड़का अन्हेर कए रहलै ये ने ई सब। एना करू। की? ओना बुझै वाला नहि ने हेतै। सुनू। हाँ, बजाबियौ। चलू राजा के दुआर, ओकरा कहनाइ छै। चलू ने तऽ। जे बेटा के धर्म के गहबर में राखि देलकै तऽ ओकरा आगि पानि बारि देनाइ छै। अरे बा, ओतने टा ने, ओहिठिना ने चलू, ओकरा बहुत कुछ कहि देबै हम। ठीके छै, चलू तऽ। अत चलिए यो। यो समाज बाबा चलिए यो, चलू यो। हे यही तवन समाज बाबा। हे यो चालू यो राजा के हे दुआर, हे यो यार। हे महाराजी हो या हो लागई हो। यो हो। आ लागई छै यौ महाराजी, हे यौ लागई छै राजा के हे यौ दुआर। यो समाज बाबा के करोना देखी गई। हे यो राजा के दुआर पर। हे यो देखिए आजू के दीना यो, हे यो यार। राजा साहब यौ। राजा साहब। हाँ मगर जी। इम्हर आबू। मन खुलस्ता भेल? राजा साहब। बोलू ने मगर जी। ठीक ठाक छियै ने? ठीक ठाक छियै। अच्छा, बात सही छै से अहाँ कहलियै ठीक ठाक छियै। ई बताबू, मरल बेटा के दाह संस्कार क्या देलियै? नहीं मगर जी, ओ तऽ नहि केलियै ये। नहि केलियै? फेर वएह गप, राजा साहब। बोलू ने। ई बात बताबू तऽ हमर बात नहि न न रहलै? बात तऽ यहाँ के रहते। केना रहलै? हम यहाँ के कह के गेलो रहे जे यहाँ अपन बेटा के जे छै जे करना हैत गंगा में भसेना हैत कि मिट्टी में दफनेना हैत कि अग्निदान कर दियो। अहाँ के लिए हमर बात। हे हमर जी। अच्छा। नहीं बेटा के हम अग्नि में जलेबे और नहीं गंगा सेबे भाजी। मतलब बेटा के काट के मुंडसा बना के हाँ और तेल उपकुल लगा के धर्म के गहबर में राख दिलिए मगर एक बात बताबू, आए संसार में के अपन मरल बेटा के धर्म के गहबर में राखे छै? ई बताबू, जकर बेटा मर जाय छै ओकर तुरंत ओकर जे छै दाह संस्कार करे छै। अहाँ एहन किया काम के लिए पपिहा जकाँ? बात ठीक कहै छी मगर जी, लेकिन गुरु एक वचन दा के गेले है। गुरु तो कुछ भी कह सकैया। हाँ मगर जी, मगर गुरु ई कह के तऽ नहि ने गेल हेतै जे हम मरि जेतौ बेटा ओकरा राखि दिहो। हाँ हाँ मगर जी, जा वह बुझियो राजा, एक बात कान खोल के सुन ले। आय जब तू मरल बेटा के गहबर में रखला हो राजा, राजा हो आग पानि से सेवा